की कहू गाँवके समाज दुर्गा पूजा एलैया ने सब धिया पुता सब भोरे भोरे फूल तोड़ै लए चलि जायत आ सिंघारो फूल बीछ लेत आ सबटा फूल तोड़ि लेत जकरा कोनटा फड़का लागल अछि फूल रंग बिरंग के से सबटा तोड़ि लेत आ धिया पुता तऽ तोड़ि कऽ चलि अबै छै सब अपन अपन घर आ जखन फेर होइ छै सब नहाय छै धोइ छै लोकके लोक फेर बात विचार करै छै लेडीजमे लेडीज तऽ कहै छै ओकरा पता रहै छै जे कि हम ओकरे बच्चा हमरा अथी से फूल तोड़ि के लऽ गेला कोनटा फड़का से लऽ के गेला तोड़ि के लेकिन ओ बजै नहि छै लेकिन तोहर से बड गारि दैत रहै छै ओ सब तोहर से बड गारि दैत रहै छै लेकिन ऊपर से ओकरा माय कहै ये चलब काकी ये बहिन चलिहथि साँझमे आरती दै लए भगवानके दुर्गा मैयाके आरती करै लए चलब साँझ देखबै लए चलब बुझलियै यै एना कऽ लोक सब बजैत रहत लेकिन तरमे तऽ ओकरा धिया पुताके गारियो दैत रहै छै जे हमरा कोनटा से फूल तोड़ि कऽ लऽ कऽ चलि गेल छौड़ा छौड़ी एकोटा हमरा लए नहि रहऽ देलक भगवतीके सबटा ओकरे नीक करथिन हमरा नहि करतथि ऐं जा दियौ जैसे करनी वैसे भरनी एना एना कहैत रहै छै लोक सब तऽ गाँवके लोक ई सब एना बजैत रहै छै।